हर हर महादेव। मैथिल भनसाघरमे अपने लोकनिके स्वागत अछि। आइ हम मैथिल भनसाघरमे खोआ बनबैत छी। बाजारमे मिलावटी खोआ भेटैत अछि जे हमरा अहाँके शरीर पर खराब प्रभाव छोड़ैत अछि। ताहि आइ अपन घरमे शुद्ध तरीकासँ खोआ बनबैत छी, किएकि पाबनि सब शुरू भऽ गेल अछि। ओहिमे खोआसँ पकवान आ मधुर सब बना सकैत छी। खोआ बनबै लए 2 लीटर दूध लेलहुँ हेँ। एकरा पहिने औंटि लै छी। एक उधियान लागि गेल। आब आँचके कम कऽ देबै आ करौछसँ एकरा औंटैत रहबै आ चारू कात जे छालही जमै छै ओकरा खोरचि खोरचि कऽ बीचमे करैत जेबै। देखियौ, औंटैत औंटैत ई आब गाढ़ हुअ लागल है, आधा भऽ गेल है। आब आँचके तेज कऽ देबै आ चारू कातसँ छालही छोड़ाके बीचमे दैत जेबै आ एकरा करौछसँ औंटैत रहबै। आब आँचके कम कऽ देबै। ई गाढ़ भऽ गेलैए रबड़ी जकाँ। आब अखन 1 मिनट नहि एकरा छोड़बाक छै, चलबैत रहबाक छै, नहि तऽ लोहियामे तरमे बैस जायत, जरि जाइ छै। 2 किलो दूधमे 400 ग्राम खोआ निकलै छै। एकरा एहिना चलबैत रहबै जाबे तक एकदम गाढ़ नहि भऽ जाय। आब देखियौ कते गाढ़ भऽ गेल। आब ई लोहियाके छोड़ऽ लागल है। आब एहि समयमे गैसके ऑफ कऽ देबै आ गर्म छै अखन तऽ एकरा 4-5 मिनट चलबैत रहबै। टोटल समय खोआ बनबैमे 40 मिनट लागि गेल। एकरा पसारि देबै जाहिसँ कि ई ठंडा भऽ जाय आ एकरा 15 दिन तक फ्रिजमे स्टोरो कऽ कऽ राखि सकै छी। खोआ बनबैके तरीका हमर अहाँ लोकनिके नीक लागए तऽ मैथिल भनसाघरके लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करब आ बेल आइकन बटनके दबेनाइ नहि बिसरब, जाहिसँ हमर अगला व्यंजन अपनेक मोबाइल पर पहिने आयत। जय मिथिला, जय मैथिल।